हाँ। ना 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 ना, गलती भऽ गेलै। सही कहलखिन गुरुजी, ई भेलै ढिबरी। ढिबरी एहिमे तेल डालि देबै अहाँ, एहिमे बतबी कऽ के एकदम कोठा पर बारि देबै। आ ये ढिबरी पर ना गाना चललै। हाँ। अरे ढिबरी में रहुए ना तेल। आय हाय हाय। अरे ढिबरी में रहुए ना तेल, ए राते कैसे खेल हुआ, ढिबरी में रहुए ना तेल, से अहाँ सब संग कोन खेल गीत कैसे गबै छियै? हुआ। ये ई तऽ बड नीक कैली कि पूजा पाठ के सामान सब अहाँ सब कुछ बेचे लगली। हैया देखियौ, ढिबरियो बेचै छियै, पटाखा बेचै छियै। ठीक भेल कि हम अरे सब हमर सामान तैयार। बाते किछु और है त नीचे फटका के दुकान, ऊपर हमर है मकान। धिन टाटा धिन टाटा धिन टाटा धिन टाटा। मतलब ई मकान है के भेलै? हमरे ना भेलै। ओ बौआ रे। फटके के दुकान से तैयार कलिए। अच्छा हन। सुन ना, ई हमरा 20 रुपए। आ बौआ सुना बेटा, तोरा ई वाला जे जे लेबै? फटाका पसंद हो से सब ला, हम खरीदै छी। आइए। कोन कोन फटाका लेबै ला? ई छौड़ा यहाँ के भेलै? हाँ, हमरे बेटा भेलै। ला ला, कथी सब लेबै ला? की लेबै कहू ना। लेबै दिया ना हमर बेटा के जे जे पसंद है। आरो कोनो फटाका से लेबै ला? 16 फटाका, 12 फटाका। की लेबै बौआ? 16 आवाज, 12 आवाज, बुझलिए कि नहीं? 3 आवाज, 6 आवाज, सब वाला है। ये धिया पुता के छुरछुरी कनी देखाओ ना हमरा बेटा ई ला। देखियौ, एकर नाम है आकाश तारा, बुझलिए? एकरा नेंगरी में आग लगेबै आ ई आगे मुँहे भगतै, बुझलिए? सुनै छी। हाँ, देखै छियै। आ पीछे से गाय छोड़ै है, जतैया जेना के लोक तैया सब के नहि छोड़लक। दीपावली में हाँ, छठ हाँ। में त लोक तहिना। चकमा कइने रहै छै सब रंग के फटाका से। आ ई अपना देखै गाँव में छोड़ियौ हाँ। आ दोसरा गाँव में जाके आवाज करै है। छियै। ये देखियौ। ई देखियौ, ई देखियौ। ई छुरछुरी भेलै? हाँ हाँ हाँ। हाँ। ओ इहो त ओहने फटाका बुझाइ बंद छै। है, बंद है अखन। बंद। अखन बंद है। ई देखियौ। लेबै तऽ खोलि देबै एकरा। ई भेलै छुरछुरी। नहीं नहीं, वो नहीं दियो, हमर बेटा जे है ना, हाँ? छोट है ना, तो कनी बच्चे के हिसाब से दियो ना। छुरछुरी के मतलब नहीं बुझलिए? फूल झड़ी। एना करे के ये। धरती पर आ लोली में धरा देबै, छुरछुरा का सीधे यहाँ के। सुनो ना, अहाँ फटाका चिकन चिकन बच्चा के फोड़वला कनी ओरिया दियो। आ सुनो ना, हाँ। अहाँ कनी 30 गो अथी गिन दियो। अच्छा अच्छा अच्छा, गिन दै छी। हाँ। आ ई भेलै यहाँ के नागिन फटाका। कहाँ गेलै ई नागिन फटाका? हाँ, 5 रुपया दाम है, नागिन फटाका नाम है, लेकिन लगबते आगे भूसदा ही रह जाता है, लगबते आगे भूसदा ही रह जाता है। गुरुजी, इसीलिए 5 अरे रुपया सुनो। दाम है। है ना? लेकिन जे क्या हुआ? रहे क्या हुआ? ई बात किया बाजै छै भूस दिन रह जाए है कौन? हाँ, बिकबो करते कोटा। वो गाना के धुन में मैं बिसर गया ना, जो मैं अपने दुकान का खिदाउस कर रहा हूँ। झूठ के यहाँ आओ। हाँ। लेकिन जे रहे अहाँ, लेकिन बड़ नीक आदमी छी, बड़ नीक आदमी छी। देखिए, मेरा करेक्टर और चरित्र हाँ। ऐसा है कि बाप भी मेरा शक नहीं करता है, देखियो। लेकिन मैं बापे के पॉकेट में से पहुनी पैसा चुरा पेशानी लेता वाला हूँ। सब ये दुकानदार सबके जे होइ छै, एहने व्यवहार होइ के चाही, तब ने लोक लेतै सामान सब। अरे या भी नहीं, हाँ। यहाँ पुरखोपट्टी, जीवर, हरपट्टी, गनौली, गोसलाबर, मिर्जापुर, कुआही, हरपट, देखली, बुझलिए, टावर, हजमा चौराहा, बस स्टैंड, गंगा सागर, ओहिके बाद हैदराबाद के लोग एतऽ अबै छै। और कुछ लेबै? नहीं नहीं, बुझलिए? कहलिए कि जे की देलियै एगो पानी में दिउ ना, ये के नाम लो जबे हाथ का लटका कर। गुरुजी आइए। पन्नी है। आके नहिरा कतऽ भेल? हमर नहिरा? हाँ। एहि गांव के बगल में भेलै चौरापट्टी। चौरा देखियौ, ओतै तऽ हमर मौसा के दोकान, मतलब घर भेलै। घर भेलै ना? हाँ। हाँ, वही चौरापट्टी वाली हम छियै, चौरापट्टी के। हाँ, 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 हाँ। ई जे समोसा के दुकान खोलले है हाँ, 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 3 कोरमा देखियौ। समोसा जे बनबै है। हम चिन्ह गेलियै ना हम मौसा के। आ ओतऽ जे अथी के पेड़ है, बर्गर के। बर्गर के नहीं, अरनेमा के पेड़, वह अरनेमा के पेड़ में से दूगो जे तोड़ ये देलियै। की पर चाहिए यहाँ? नहीं नहीं, फटाका ले छै। नहीं, हे, हे, हे। हाय नहीं, देखी तब देखै छियै यौ। देखू, केहन बात देखू, करै देखू। छै? तऽ यहाँ देखा कऽ न की हाँ। यहाँ जे पसंद करबै तब ना कोनो चीज लेबै, केहन बात कहै अपने छियै? आदमी है बउआ, अपने आदमी है। अच्छा। अब जान पहचान के भेली तऽ अहाँ तऽ अपने हमरे लोग नंगैत के छी, नहीं राखी। अहाँ के जे फटका लिए कहा हाँ। ललू, समझियौ कि अपने आदमी के दुकान है, बुझलिए कि ना? जेना से के संपत्ति तेना हमर संपत्ति। गुरुजी। जेना अहाँ के से के बेटा तेना हमर बेटा। आए। ठीके कहै छै, ठीके कहै छै, हमर बेटा के कोई दुलार कऽ लै छै। अरे 20 रुपीज मेरा, 20 रुपीज ले लो, ले लो, ले लो मेरा 20 रुपया, ले लो, ले लो, ले लो मेरा 20 रुपया, 20 रुपीज मेरा, 20 रुपीज। बउआ यार कुछ लेबही? आय। और फटाका से हमरा बेटा के देखा नहीं दे। मैं इसका दाम बताया है 20 रुपीज, 20 रुपया दो, 10 रुपया छोटका बंदूक के हाँ। आ 10 रुपया बड़का बंदूक के। देखिए आबै छै त कनी दऽ देत हमर छाड़ के बाप, ओकरे पास में पैसा से कल के ताले सामान सब लिए ला। फटाका सब तो बुझाई छै जेना कि बच्चा के फोड़े वाला गुरुजी, तो नहीं। ए ये गो नहीं भूस नहीं आवाज करता है, इसका आवाज ऐसा बम्फर निकलता है कि पाकिस्तान और चीन का आदमी डरा जाता है, बुझा कि नहीं? ओ त होइबे करै छै, बम जका कहाँ दुने कर सके आवाज होइ छै एके बेरा। गुरुजी, बुझाइ छै बम हाँ, फुटले तेल एगो बात हमरा नहीं समझ में आवे है, अतऽ तऽ एहन वाला दूगो छलै ना? कहाँ ना पर? तू को ई वाला, ई वाला। नहीं बा उ तऽ ओतै है कन। ओ एगो- मतलब तुम की कहता है ऐसे बात मैं बुझ नहीं रहा हूँ। गुरुजी, अतुका खाली लागे तै दुआरे हम कंफ्यूजन में छी। है नहीं बेच लेने होबै, देखै छै ने अभी के पब्लिक ये है, तोरा बीच मोन लोक अबै की छै की बेच। करता है, तुम किस पर शक करता है? ये अपना ही आदमी है, ओके, तऽ कहिया बुझा कि तऽ? नहीं? नहीं हम सब गुरुजी, हम चोर कहाँ छी। शक करै छियै, हमर कहलाम है आ तऽ दूगो छलै छुछुरी आ एगो ई और छलै। अहाँ के ध्यान कहाँ लागल सब होय। देखै छियै? ध्यान आय। लागि गेल होय। ई ढिबरियो लिया है। ना ना, हाँ ढिबरी ले लियै, कहले ढिबरी 20 लेलकै तऽ सुन ना, अहाँ तऽ अपने आदमी भेली ना, तऽ कहले कि जे में हमरा ढिबरी राखि दू आ दऽ जायब हम। धरू धरू धरू, ओहिमे धरू। आइए लाओ हम धऽ दै आइए छी। एकटा बात कहै छी, सुनू इधर। कहू ना। लेकिन हमरा हिसाब से जे अहाँ स्मार्ट लागि रहल ये, हाँ हाँ तेना के से जोगम जोग नहीं भेटल, बुझलियै? की कहै छियै? पातर छीतर मर्दाबा जे है नहीं मैच करै है। नहीं जानै अहाँ के छियै। चाही हमरा सनक से हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा, नहीं बुझलियै? अहाँ बुझलियै बात के, कहावत में नहीं है कि नीक भात के नीक दाल नहीं मिलै छै। सही बात से भऽ कहलियै, जाइ छै। सही बात कहलियै। आइए ये अहाँ तऽ पहिले हमरा मिलेबे नहीं कैली ना, तऽ हम की कहू? बाप रे बाप, अहाँ साड़ी के ई स्तर जे है बड़ सुंदर लागे है, बाप रे बाप। हाँ सरवा, हम जब कोशिश कर रहली हन पटाबे के, तऽ तू किया दिमाग लगा रहली हन? आँय? खाली अपने पर रहबै, आँय? कथी? अपने खाली जोगार में रहबै, हमरा जोगार में नहीं। ओ हमर आत्मा जे एखन तक खिसियाइले है, तू चाहे ये। हाँ फटाका सब लऽ लेलियै? आबि गेलै, आबि गेलै। सुनो ना बौआ, कहै छै कि नहीं फटाका लेबै, बंदूक खाली रहल के दूटा। फटाका नहीं लेबै? नहीं लेते, चल। तहाँ तऽ फटाका के दुकान पर रुकल रहियै। ई वाला नहीं लेबै? हाँ हाँ, रख दे, रख दे। अहाँ या लइए लै छै ढिबरी के, ढिबरी दे। रुकू तऽ, रुकू तऽ। हाँ कहू ना। ये? अथी, माला है, माला। माला नहीं, माला के बगल में फटाका देखा रहलै हन। देखियौ, आइडिया हम तऽ बा। कहै छलहुँ। अहाँ एना हाथ किया पकड़ि रहल छियै? स्वाद कहल के फटाका नहीं, हम नहीं, नहीं नहीं लेब। नहीं, इस साड़ी के कोर कोर है। हाय, हाय। हाय मदामा, अहाँ फटाका के कहू, बहु हम देख फटाका लेलहुँ किया ऊपर से। छोड़े ने है? ऊपर से देख लेने छी ओहो पूरा। ब्लाउज में। आय, देखियौ निहार के। ये अहाँ कथी चोरेने छियै? ये देखियौ निहार के। जल्दी देख रहल निकालू, छियै। जल्दी। शांत आय, रहू। एहन एहन शिक्षा। एकेटा बीड़ी फटाका लऽ लेलियै। किया लेलियै हन? अहाँ किया लेलियै हन? इएह सब करै लए बाजार आबै छियै ये? चुप ना, बात में लपझालू ना। बात में किया लपझाइए? हाँ, देखियौ उस्ताद जी। देखियौ, देखियौ, पर्स पर्स में, में छू। पर्स में देखियौ। पर्स में है। देख- आय, देखा। ये, एना के पर्स अरे, देखा गे बेटवा नहीं गे अरे, बेटी गे। अरे, देखा, हम देख देखा रहल तू। हम देख रहल छियै ना, अहाँ एना नहि ने हे, करियौ। एहने घरवाली राखै छी अहाँ? आय, एहन शिक्षा। चोरनिया सबके। एहन शिक्षा। अरे अरे, घरवाली के हे, नहीं कहिए। हे, ए, दुनिया की सारा छत्ता सफाई छत्ता। कराहू। छोड़िए ना, था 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 सब निकाल देंगे, था था था। हम बात कर रहे हैं आप ना। क्या समझ लिए? हम बात कर रहे हैं ना। आप क्या डिस लल्ला पकड़ेगा। डिस्टोर्सिंग? आप क्या समझ लिए? अहाँ बाजार में की करे लाबै छियै? डेली 2 दिन पर जे नौटंकी रहैया। काल्हिो बाजार गेल रहियै ना, तऽ काल्हि कहने रहियै साड़ी खरीदै लए जा रहल छियै, ब्लाउज खरीदै लए जा रहल छियै, आइ फटक्का खरीदै लए आबै छियै, इएह सब करदानी करैत रहै छियै। उस्ताद जी, हमारा लल्ली पकड़ा है, इसको हम छोड़ेंगे नहीं अभी। लल्ली पकड़ लिया? अभी हम नहीं छोड़ेंगे इसको। ए, आप लल्ली क्यों पकड़ा? हाँ? आ 4 घंटा से आप नहीं, नहीं। ए, हमरा चला को लल्ली चलो। कहाँ पकड़ा? 4 घंटा से आप फटक्का खरीदैत रहै छियै कि नहीं मिलबै लाबै छियै सब दुकान वाला सब आँय? छियै? हाँ? ए, हाँ, छिच्छा। हाँ? ए, करेक्टर हीन बाबू के किया यहाँ आ, रखने ई छी? की करने छियै? ई कथी रखने देखियौ, छियै? बाप देख रे। लियौ। देखियौ। हम अहाँके कहै छलहुँ। आँय, और कहै बात छलहुँ कि नहि? 382 रुपया के सामान है। ई ककर चोरेलियै हम साबुन? रखा था। खरीदलियै बाजार में। निकाल। देखियौ। हम और है, और। या, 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 या। देखिए अब, देखिए। आ, हा, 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 हा। देखियौ, उएह फटक्का है इएह कि सब के जे- इएह सब चोरबै ई लाबै तऽ छियै, एकास आँय? तरह भेलै। नहि? और हेतै, और हेतै। आलू बम और हेतै। फटक्का चोरबै लए आबै छियै कि दुकान वाला सबके चोरी करे? ए, बीड़ी फटाका ऊपर में रखना, निकाल निकालू बलद में। दियो दियो, और कुछ ये ये नहीं, और अपना कुछ ये लतिया कहीं के ला शरम भेल हाँ? नहीं। आबै छियै पटक्का लै लए, हरदम पटबैत रहै छियै पटक्का के बहाना ए, ए, सबके। परस में देखो, परस में नहीं, देखो। देखो। देख रहे हैं, देख रहे हैं। ना है अब। ई के है, ई के है, ई साबुन ई सब साबुन सब तो दोसरा दुकान में चुरा लेने रहलियै ये उठन खबर। फेर ओतौ चोरा लेने रहियै। देखिए ओ बाप रे बाप। कलेक्टर एहन आदमी, कलेक्टर मर्दावा के सब देखे नीचे चश्मा जे लगेने है, हैं? हाई फाई वाला। लिअ, जेना पूछता जा सब दुकाने शरीर वाला के साथ लाइन डरबैत रहू। अहाँ सब एहन बॉस बिना बहुए के ठीक रहै छै। देखियो देखियो, अरे ओकरा सामने बाजि रहल है। स्मार्ट हैंडसम छियै आ बहु कते छूत रहियै। आइये रहल दियौ ने, देखैत रहतै लोक ने। से कहावत में सही कहलकै जे मीठी मीठी लोग लोग ताइन बोलै है आ कान तर के की छुरी करबै करे कलेक्टर बॉस, उस्ताद जी, कलेक्टर लेस बहु रहतै, यो इएह नहीं सब कह हेतै। रहल है, अकर सबके पहिले से है कने ई सब चाल, बुझलियै? पहिले से किया रहतै हैं? ये अपन झोराई झोराई कल आप झोराई जो है कलू। बिना मतलब के हमरा आदमी के कला काहे पकड़ लिया? बिना मतलब का कालर कलेक्टर लेस बहु रहतै तऽ की हेतै? 2 घंटा से पटक्का खरीदैत रहे अहाँके दुकान पर, ताबत हम सारा प्रसादी के आइटम सब खरीद लेलियै। ए मर्दावा, तुम्हारा मौगी था करेक्टर ए! गुरुजी, गुरुजी मेरा जीता जिंदगी आप मेरे अरे चेहरा को जीता हाथ नहीं लगा जिंदगी सकता छोड़, हूँ। जीता जिंदगी छोड़िए, आप तो ठीक हम है ना? आराम से बात कीजिए, नहीं तो पता है ना कौन है सो, ये! पता है ना, आप ही का खोल के ए! आप ही पे तान देंगे। ये ए, खड़ा लगा छे, रखा छे, चलू ना। फटक्का वाला बंदूक से मारबै है। हाँ? फटक्का भरा हुआ है। की जाएगा नहीं पैसा कहा कौन की देगा? ड्रामा करे डेली आबै छियै ये बाजार। झोराई कालू झोरा। आइ दिन के बाद अहाँ बाजार आबि नहीं बंदूक लू, सकै छियै। बंदूक लू ओ छोरा से। चलू ना। बंदूक चलू लू। की चलू ये? ये हमरा बेटा के नहीं छुना, हम पैसा दऽ दै छी। बंदूक लाओ। पैसा हम दऽ दै छी, पैसा। पाई दै है। पैसा दऽ दै छी। हाँ? घर दै के उपाय ना, झूठा हाँ, पाई और दै है। गलती करै छियै ना, जब लेडीज सब दुकान पर आबैया तऽ अहाँ सामान देखैयो लियो तऽ सीधा नैन मरबर लागै छियै। हैं? नहीं किया मारबै हैं? 2 घंटा से अहाँ एगो फटक्का बेचैत अहाँके बाज रहियै। नहीं भैया, लोक अपना कनिया के बारे में ना बोलै छै। केना बात है? कलेक्टर लेस आदमी रहतै तऽ कनिया की ककरो नहीं छोड़तै। लड़का जायज पर है। चलू। लड़का जायज पर है। चलू। अम्मा, चलू ना, गाड़ी चालू जायज करू पर। ना। जाओ यहाँ से। पागल आदमी छै। एगो पिस्टल के पाई नहीं देलक। दऽ देली 50 रुपया। 50 को भेलै नहीं ता। सब जगह डेली 2 दिन पर आपका मार्केटिंग। बहू था मैं इसीलिए छोड़ दिया, ये दूसरा के बहू होता तो मैं सीधे सीधे मैं सीधे आगे की कहि रे? सीधे की अब की कहबै ओकरा? सीधा मैं चीर देता। की बुझा कि नहीं? की कहीं ना गोली मार देता चुना लग।